कहाँ हो तुम, कहाँ हो तुम, रियासा बाती खोज रहा हूँ हम, कहाँ हो तुम। कतऽ छियै हम? कतऽ खोजै छथिन ये? तोरा बस बाहर हम बौआ गेलियै। ओ हाँ। आबि गेलियै यहाँ। हाँ। कहथिन कि किया फोन कऽ के बोललखिन हँ? आ फोन कऽ के हम बजेलियनि हन जे किछु किछु बात जे है अहाँ से करैके छलै ने। कोन बात करे के छलै? हाँ, लेकिन एगो बात। की? 98 वाला नंबर पर फोन नहीं करतथिन। से किया? से किया? ओ नंबर हमर सिया के पास रहै छै। अगर हिनका फोन करही के छै तऽ 94 वाला नंबर पर करतथिन ना। 94 वाला नंबर पर? हाँ। आ, ठीके है, ठीके है, हम 94 वाला पर करबै। एना करै छथिन, कोई देख लेतै तऽ की होतै? हमरा अरे डर लागि रहल है। तुझको ना देखूं तो जी घबराता है, अरे तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख को दिल को मेरा चैन आता है। ई की करै छथिन? अगर कोई देख लेतै तऽ की कहतै? की कहतै? की कहतै? हैं दोनों आदमी के प्रेम चल रहले है ना। ए तुझको ना देखूं तो जी घबराता है, ए तुझको ना देखूं तो जी घबराता है, तुझको देख के दिल को मेरा चैन आता है, तुझको देख के दिल को मेरा चैन आता है। गीत निकालतथिन ना, गीत निकालतथिन, हमरा तऽ डर भरल, कोई देख लेतै जे बच्चे जल्दी जल्दी बाजथिन। ये नहीं कोई देखत, ये कोई नहीं देखत। आई दुपहरिया में के एतै? के एतै दुपहरिया में? बात की छै, बात की छै, जल्दी कहथिन ना। हम कहलहुँ की की? आई 8:30 बजे हमरा बथाने पर अहाँ भेंट करू ना हमरा से। 8:30 बजे? हाँ। नहीं नहीं नहीं, 8:30 बजे नहीं होते यार, कियाकि हमर घर वाला जगले रहै छथिन। जगले रहै छथिन? हाँ। तऽ क्या बजे, क्या बजे? 11 बजे दिसन हेबै हम। 11 बजे? हाँ। नहीं, एमरे कतौ बैठ जाइ छी। हाँ, ई जगह सही रह, ई जगह सही रह। हाँ। कथी चाही? 5000 रुपया कहे सकै छी देला, लेकिन नहीं दै बाप रे। छथिन। हमरा बिछिया लैके है ताकि राति में जे अयबै तऽ झुन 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 बजतै। ई की भऽ रहल हन? ई सब छोड़ो, पहिले 5000 रुपया निकाल के हमर हाथ पर देथिन। ये 5000 रुपया तऽ देबे करबै, लेकिन आइ बथानी आबे के, बथानी में आबे के बात फिक्स है ना? एकदम फिक्स है, लेकिन पहले 5000 लाथुन। अब 5000 देबै, सबटा पैसा यहीं पर हम लुटा दै छी का। बेटा हमरा कमा कमा के भेजे है कि बाबू जे मकान तू बनाब ताकि हम बियाह सब से काल करब, लेकिन सबटा पैसा यहीं पर हम लुटा दै छियै का। हमरे खातिर से है ना। एक बैग ले। नहीं, नहीं, कथी रुकू ना, तो 5000 ना मंगलिए यहाँ। ज्यादा नहीं, ज्यादा नहीं, ज्यादा नहीं। हम एबे नहीं करबे रहते तो। ये ले, ये ले। ये सब तो यहाँ के है का। धीरे धीरे ले करियो। ठीक एके बेर जे यहाँ लऽ लेबै तऽ हम तऽ गरीब भऽ जेबै, फकीर भऽ जेबै। ठीक छै, तऽ हम जाइ छी, राति में 11 बजे चलि एबै। जा, जा। बाय बाय। कहलहुँ की? की? एकटा टटका टटकी पप्पी दऽ दियौ ने हमरा। न पप्पी, राति में झप्पी। बाय। बाय। ए, ए, घरमा, ए, आइ। की करै छलै? की करै छी? दतमैन तोड़ै छलियै। तऽ दतमैन तोड़बी तऽ चढ़ि कऽ बाँस पर तोड़बी कि नीचा मे तू की करै छी रे? नीचा मे तू की करै छी? काका, तू कहिया से ई दतमैन करऽ लगला? आँय? कुछो करै छियै तो अपना काम से मतलब राख। करबा कहीं के कहिया दतमैन करै छियै? रे जहिया जुआन रहियै ने तहिया कते दतमैन कऽ कऽ फेक देलियै, जिबिया कऽ कऽ। हे जा, हे। हुलकी मारि कऽ देखैत रहत, हुलकी मारि कऽ। जो बुढ़बा, जो, जो तू तोरा बेटा के फोन कऽ के सब बात कहै छियौ, जो। क्या सोच के हम पंजाब गए थे? आय, सोचे पंजाब जा रहे हैं, 2 रुपया कमाएंगे, खटाएंगे बढ़िया जगह, आ घर अपना 2 आना का बनाएंगे, आ तकर बाद बियाह शादी करेंगे। आ से देखो हमारा बाप कैसा हरामी निकला। आय, बेरी बेरी गांव में कांड कर देता है, आ तकर बाद भरपाई भरना पड़ता है हमको। आय, कोनो काम होता है तो बोलता है महीने महीने, बउआ हेलो बउआ 10,000 भेज, 5,000 भेज, बेरी बेरी महीने महीने ते ले लेता है पैसा। अब बोलता है ये काम करेंगे वो काम करेंगे, लेकिन काम काज छोड़ के वो दूसरा धंधा करने लगता है, छोरी मोगी में रुपया उड़ाने लगता है। ऐसा ऐसा बाप होना चाहिए। हम तो भगवान से यही दुआ मनाते हैं कि सबको बाप दो, लेकिन मेरा बाप जैसा नहीं दो किसी को बाप। और हमेशा कांड गांव में कर देता है, अब भरपाई भरना पड़ता है हमको। पिछले महीना में कदम गाछ में वो हमारा बाप को बांध दिया, और तकर बाद हमको फोन किया, ऐसे ऐसे गलत काम किया है तुम्हारा बाप, पैसा भरना पड़ेगा। हमको 12,000 रुपया भेजना पड़ा वहाँ, और तब छुड़वाए अपना बदौलत। जाते हैं, जाते हैं, तकर बाद समझाएंगे बुझाएंगे, समझेगा बुझेगा तब ना। अगर समझ बुझ जाएगा तो हम तो जिंदगी हमारे बढ़िया जगह कटेगा। लेकिन जा रहे हैं अपना बाप का चाल ढाल देखेंगे, क्या कर रहा है नहीं कर रहा है, उसके बारे में उसको बहुत बढ़िया से बारीकी से समझाएंगे। अरे आमक महीना छै गर्मी छै ज्यादा, अरे आमक महीना छै गर्मी छै ज्यादा, तू आबि जो ना गे, गे तू आबि जो ना गे बथानी पर राधा, तू आबि जो ना गे बथानी पर राधा। अरे आमक महीना छै गर्मी छै ज्यादा, हे आमक महीना, अरे आमक महीना छै गर्मी छै ज्यादा, तू आबि जो ना गे, गे तू आबि जो ना गे बथानी पर राधा, तू आबि जो ना गे बथानी पर राधा। धोछिया सब जे है बजबै छी, लेकिन जाहि टाइममे टाइम दै छै टाइममे एबे नहि करै है। काल्हि खिना जे है अनारकली से मिलिए रहे बसवारमे, आ से धोछिया 5,000 रुपया ठकि कऽ भागि गेल। आ कहलियै 11 बजे रातिमे बथाने पर अइहे, आ से भरि राति टकटकी लगा कऽ जे हम सुतले रहि गेलियै सहबाती खोजैत खोजैत, लेकिन धोछिया नहि से नहि आयल। आ बिहान भेने जे एलै झाड़ा फेल खद्धामे, तऽ पूछलै गे धोछिया किया नहि एलै तू गे, किया नहि एलै? तऽ कहलकै से हमर जगले छै। बुझियौ तऽ, बुझियौ तऽ जे अबै है ठखरनिए अबै है। ताहि दुआरे अखनी हम राधाके बजेलियै, राधाके, आ सबटा दिलके बात राधेके कहबै, तकर बाद हमर दिलके बात बेचारी बुझत। ई हमरा धोखा नहि दऽ सकैए। राधा जे है हमरा जे धोखा आबि गेलियै यहाँ? हाँ आबि गेली। कखनी से यहाँ के आटा बस आटा बाथी जो होइ छलियै का जे राधा यब एतै तब एतै, लेकिन अखनी अहाँ आबि गेलियै। हैं? छोड़ू, पहिले 5,000 रुपया देथुन, हमरा पायल करवावे के है। देखियौ धोतिया की इहो बुझाइ ठकरनी है। हैं आइ अभी ढे कहलकै होना नहि जो ना, आ से मारलक टोना। अखनी तऽ हाथे देलियै, कहलकै 5,000 रुपया लाउ। बुझियौ, बुझियौ इहो धोतिया जे है पाइए ठके वाली है का। हैं बुझियौ अखनी भरि मन बतियेबो नहि केलियै, कोनो बात कहबो नहि केलियै, आ कहे 5,000 रुपया देथो ना। बुझियौ जे आबै से रुपैआ मांगैया। कहलहुँ की की कहै छथिन जे हिनकर से कहाँ हैन का? छत्तीसगढ़ गेलखिन हँ, तें एलहुँ हिनका लग। छत्तीसगढ़? हाँ। तब तऽ दूर चलि गेल अहाँके घरवाला। या दुनू आदमी के मिले झूले में कोई तरह के दिक्कत नहीं होते। देखै छियै, देखै छियै बथानी हमरा सुनने रहै है का, आ बथानी पर के मचाना सेहो सुनने सुनने लागि रहल हन, बुझली अहें बिना। ताहि दुआरे हम चाहै छियै कि दुनू आदमी चलू एहि मचान पर आ धमगिजरी खेली। पहिले सुनत, हमरा पाइ देत, हम पायल गढ़ेबन तब हिनका लग अयबन, एना नहि अयबन हम। ये जकरा से यहाँ बियाह शादी केलियै से तऽ ओकरा ने कहितियै अहाँके जे पायल गढ़ा कऽ दीत, हमरा किया कहै छी? सब सुख देबै छनि हिनका। हमरा तऽ पायल के गढ़ा के देतै? एहे ने देथुन। बुझियौ ये तऽ अहाँके से कोनो दोसर आदमी है नहि, तऽ ओकरा नहि अहाँ जे कहबै पायल गढ़ा कऽ दियै लए, हमरा किया कहै छी? आँय हमरा किया कहै छी अहाँ? राति में हिनका साथे 2 गो बेड लगैबन। अहाँ किया लगेबै बेड? तऽ हम झाड़ि कऽ लगेबै का, बुझली? आ यहाँके इएह बड बेड पर अबैके है रातिमे 11 बजे। हाँ तऽ हमरा 5,000 रुपया देथुन तब हिनका लग अयबन, एना नहि अयबन हम। जा जा, एना यहाँ जे है हमरा रखटल जीव के जे है नहि यहाँ तरसैयौ, बुझली? यहाँ पर हम जे है विश्वास केने छी, एगो धोछिया अनार कहीं पर विश्वास केने रहियै जे 5000 रुपया ठकि कऽ भागि गेल आ कहलियै 11 बजे रातिमे अबै लए टुक टुक बथाना पर ए मचान पर सुतल रहियै लेकिन नहि एलै लेकिन अहाँ धोखा नहि देब बुझलहुँ इएह मचाना पर जे बिछान झाड़ि कऽ हम बढ़िआँ जकाँ लगेबै आ यहीं पर दुनू आदमी धमगजरी अलिया गे मलिया गे घोड़ा बड़द खेत खाइतो गे दुनू आदमी खेलब की ठीक छन पहिले हमरा दे दथन तब हम हिनका दे सुतबन हिनका जरे अच्छा ठीक ठीक है अहाँके विश्वास नहि होइए तऽ पाइ लऽ लिअ हाँ दे आलू बेटा हमरा मनी ऑर्डर कऽ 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 भेजै है कऽ दिल्ली से बुझलियै ओहो कहलकै जे मकान बाबू बना लिह आ फेर हम परसू का पोरका तेसरा साल एबऽ तऽ हम बियाह शादी करबै पहिले उएह लाबऽ। पैसा है नहीं नहीं पहिले अहाँ- लाबथ ना सब नहीं सब पैसा नहीं देबियै हरी धीरे धीरे मूसा बिलाइ के लोग परकबै है एके बजे परका देबै तऽ दूध पी कऽ भागि जेबै हम भूखले रहि जायब जाओ जाओ आयब अहाँ बथाना पर 11 बजे जा आ हे केकरो कहबै नहि ई बात ई बात अपने दुनू आदमी के बीच में रहतै नहीं कहबन ई निचैन रहत नहीं केकरो कहबन ठीक छ जाओ I love you I love you too bye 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 ई बेचारी बुझाइ धोखा नहि देतै किएकि सैं एकर छत्तीसगढ़ गेल है छत्तीसगढ़ तऽ ई जरूर एतै आ ओकर सैं तऽ जगले छलै तें दुआइ नहि बेचारी आपेलै रे चुलबा तू तेना कऽ के ने फोन पर हमरा बात कहले से काम काज छोड़ कऽ आबै पड़ल की केना है रे बात रे अच्छा बैठ बैठ बता दे हमरा सबटा क्लियर बात भाई तू तो हमर दोस्त छै तोरा भाइयों से बढ़ के माने छी अपनी कसम जान कसम खाइ छी तोरा एको गो बात कहबो झूठ नहीं कहबो देख सही सही बोझै छी तोरा बाज न की केना देखले ओहि दिन हमरा दुपहरिया में झाड़ा लागल छल हाँ। हम गेलियो बसपट्टी आ वहाँ जाइते मातर तोरा बाबू के देखलियो हर एगो मौगी के देखलियो अपनी कसम कहै छियो दुनू एके संगे छलो आर जानै छी अपना आँखि से देखलियो 5000 रुपया गुन के दै छलो मौगी के बुझलिही आ मौगी कहै छलै कि ठीक है हम रात के 11 बजे बथानी पर आयब तो भगवान जाने की केने होते ई सार एते बड़का कांड कर रहले हमर बाप गांव में अरे से तो ये तो हमरा अपने कमाइत कमाइत ढोरही ढीला भेल है गानि के पेनी घसा गेल आ हमरा बाप के कोनो फर्क के नहीं आँय, से तो बुझै छियै दोस्त अभी तो दोस्त की बतैयो महीने महीने फोन कऽ कऽ हमरा कहैया जे एक तारीख के लगलो कि तुरंत फोन कऽ देतो बौआ 5000 का जरूरी है फिर अगला तारीख के कह दो एते के जरूरी है अरे ओ बेरी बेरी पैसा की करे है कल वएह ने कुछ की करे है ऊ तो ऊ और एगो मौगी के देखलियो बथानी पर दूसरा मौगी के संगे चक्कर चल रहल छलो दूसरा मौगी के हाँ अरे पहिलुका जे मौगी छले ने हाँ। ओहिमे देखलियै छल हल्का ब्लू ब्लू साड़ी पहिरने छलो अब जे मौगी के देखलियो पूरा कलरे ब्लू छलो ओहो कनि धसगर छलो तोरी आ ओकरो देखलियो पाइ देत बुझी हमरा मन में बर्दाश्त नहीं भेलो रहल नहीं गेलो हम कहलियै छोड़ एक होई है कनि मनि चले है पर देखलियो ई रीति रिवाज तोर बाप के बहुत खराब छै बहुत तोरी बहिनी ई हमर बाप है कि सार है रे आय व्याह- बल क्या क्या गो मौगी के राखे रे भाई हम तो देखलियो हन दुइये गो फिलहाल दुइये गो देखलियो हन न जाने क्या गो देखलियो तो बुझी सारा तो हम कुमार बार छी तो हमरा ला ओकरा चिंते फिकर नहीं आय अब बुढ़ारी में मोछ दाढ़ी जकरा पाकल से तीन तीन चार चार गो मौगी रखता है आय तरह के बात करता है अरे हम तो कहलियो ने ओहो दिन गेलियो दुपहरिया में देखलियो आ 10 मिनट पहले हाँ कत कत है अखन अरे व्याह ने कहै छौ 10 मिनट नहीं भेलो हन हाँ। तू बथानी पर तुरंत देखलियो हन 10 मिनट पहले तोरा बाबू के संग एगो मौगी के और मोटकी मौगी के देखलियो चल त चल त कनी सार के फ्रंट पर पकड़ बा सोझे बाप के त कम पिटाई लगते सब तो पहले मौगी के मौगी के हाँ पिटाई। देखी त चल, ई रे- बाहर से एलहुँ तोरे दरवाजा पर पहले चलू जाइ छी चल, चल, ओकरे चल। से सबटा बात विचार पूछब छोड़ ना लिखे द गोरी लाबत कॉपी कम न चली काली देला से पापी अंगेर घेउआ में खाओ चाही हमरा हाउ चाही हमरा हाउ चाही हमरा हाउ चाही नहीं चाही हो कुछ हमरा हाउ चाही हो नहीं चाही हो कुछ हमरा हाउ चाही हो नहीं चाही हो कुछ हमरा हाउ चाही और दू चार गो बहु कह ले कह ले तू मेरा बेटा आ गया। बुढ़ारी में जे देखा मेरा बेटा आ घेरदारी गया। जे करे के मन करे है एकरा। बाप रे बाप, नाव गांव तू हंसा दला, नाव गांव हंसा दला। बौआ आबि गेलही तू? छी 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 छी, बक बौआ तो हमरा कहबे नहीं करत तू। आइ हो, ई मगी क्या, ई मगी क्या हाय दे मगी। हाय तोरा हाय लाज हाय लाज शरम नहीं होय हो? हाय तू अपना स्या के कहीं न गए कुछ करे ले। रे देखी ने, कनियो लाज शरम नहीं होइ छै, केना हंस रहल है मोगी सब, देखी ने, देखी ने। तानू ना। भाई मर्दाबा खटे हो कारखाना, आ तू सब खोजने घुरे छ गांव घर में के ठेकाना। एके तो ठेकाना खोजे छ जे। हम बेटा से फरी आबै छी। कखनी बौआ एली, कोन ट्रेन से? फट फट। बुझियौ बात करे है अलहुआ वाला। कथी छी हो, कथी छी? रे गोर ला के जे गोर छू ना, हम आशीर्वाद। एहने पतिथा बाप के गोर लगते, एहने पतिथा बाप के गोर लगते हो। जा रे, कथी भेलै रे? चाल चलन कुकरम वाला करते, ओकरा गोर लागले जी। कथी भेलै से, कथी भेलै? तू जे छौरी मौगी के बजा बजा के जनेर में, कखनो बसबिट्टी बसबिट्टी में, में, कखनो मकई वाला खेती में, हाँ। एना जे मौगी सब के बजा बजा के रुपैया जे बर्बाद कर छ, से कथी के साथी में? हाँ? रे शर्मा रे, रे जनेर कटले हिनका हम कहै छलियै क जे माल जाल हमर भूखले रहै है, कनिया के किया ने भिनसरे के जे एक पंजा के काटि क किया आ हमरा दै तोरा छी। तोरा की घून धलल का से दोसर मौगी के बजा के रे जनेर रे कटवा? चुनालाल, हाँ। आ कही ना, ओ जे बसबट्टी में, बसबट्टी में देखलिए छल, हमरो देखलक छल। पूछी पूछी काका, देखलक छल हमरा, पूछी। हाँ। तऽ बस बीठी में तऽ ओहि बेचारी के बांस देखाबै छलियै। फट। जे अच्छा। कहलियै 3 टा काटि लेबै, हाँ, आ 7 गो जे बांस पाकल है से छोड़ि देबै, हम अपने मरैया खड़ा करब। आ बुझहक, आ पाइ दै छलियै जे 5000 रुपया, से कही ने। आ महीने महीने जब पाइ लै छलहक से की करै छलहक? हिसाब लाबा, हिसाब लाबा, चल। देखियौ, तोरा से आइ एकहकटा के रुपैया के हिसाब लेबा। अच्छा, ठीक है, ठीक है। जेना जेना हम महीने महीने रुपैया भेजलियै हन, सबटा हमरा हिसाब चाही। ए, हिसाब हम देबौ रे। रे हम पाइ कोनो खा गेलियौ हन? हाँ। आँय, खाली हमरा पर तू शक करैत रहै छै। देखै छी रे, देखै छी रे। लगायल हौ, तोरे लुत्ती लगायल हौ। लुत्ती तोरे चालि जे करै छहक केहन कुकरम वाला से नहि देखै छहक?